नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। 12 बर्ख बाद दक्षिण पश्चिम मानसून बिहार सहित मिथिला क्षेत्र में समय से पहिने दस्तक दऽ देलक अछि। शनि दिन पूर्णिया होइत ई मिथिला में प्रवेश केलक आ किछुए घंटाक बाद एकर प्रसार दरभंगा धरि भऽ गेल, जाहि कारण मिथिला सहित संपूर्ण बिहार में शनि दिन भोर से झमकौआ बरखा होइत रहल आ मौसम सोहावन भऽ गेल। अनुमान छै जे रवि दिन अर्थात आइ ई पटना सहित सगर बिहार में पसरि जायत, जकरा देखैत मौसम विभाग बिहार में येलो अलर्ट जारी कऽ देलक अछि। जनतब दी जे बिहार में मानसून प्रवेशक मानक समय 13 जून छल, मुदा एहि बेर मानसून समय से एक दिन पहिने पहुंच गेल अछि। एहि से पहिने वर्ष 2008 में मानसून मानक समय से 5 दिन पहिने 8 जून के आबि गेल छल, जे पछिला 15 सालक सबसँ जबरदस्त रिकॉर्ड अछि। इएह सब देखैत मौसम विभाग कहलक अछि जे बिहार में अगिला 3-4 दिन धरि मेघ गर्जनक संग बरखाक स्थिति बनल रहत। अगिला 24 घंटा में ठनका अर्थात वज्रपात सेहो खसबाक संभावना अछि। तैं मौसम विभाग येलो अलर्ट जारी कऽ लोक के आकाशीय बिजली से बचबाक लेल सचेत केलक अछि। समदिया डॉट कॉम सेहो अपने लोकनि से आग्रह करैत अछि जे नकलबेरा में घर से बाहर नहीं निकली, घर में रही, सुरक्षित रही आ देखैत रही समदिया डॉट कॉम।